एगे साग के तोड़ै छी गे? ऐ साग के तोड़ै छी तू? ई खेत के जे बर्बाद कए देली है, आलू लागल छै ओहिमे, रैचा लागल छै, तोरा देखाई नहीं दे रहल छौ। हां देखा पर जे सागे ने तोड़लियै त की भए गेल? जुर्माना दिया पड़तो तोरा। जुर्माना देबो? कोन चीज जुर्माना देबो? दिया पड़तो आइ खुड़ा, ई जे बर्बाद कर लिए खेत के। बर्बाद कए देलियै खेत के हमे? किया तोड़ली? देखै छियै एहिमे आलू छै लागल, रैचा छै लागल। आलू छै लागल छै, चल अभी तोरा हम दिया पड़तो तोरा आइ खुड़ा। दै छियौ हम तोरा, थप्पड़ दै छियौ हम तोरा। समय लेने तऽ मारबो है कि नहीं? हाँ समय लमो नहीं तऽ खींच देबो। किया बोलली हमर तू? तोरा औरत जन के हम छोड़ रहल छियौ, हमर खेत के बर्बाद जे कए देली बर्बाद तू। केना केने? सब हाँ? तोर से बर्बाद करै छियै। मोन तोर बढ़ल छौ, बढ़ल छौ। समय तोरा की भेलै, की भेलै, की भेलै? छोड़ रहल की छियौ। भेलै, की भेलै भाभी? साग की तोड़ै भेलै, छियै, की भेलै? गलत सलत हाँ? बात बोलै छै हमरा। हमर खेत बर्बाद कए देलकै। ई यार छै खेत वाला। अरे अरे अनसु अनसु, केकर बेटा छी तू गा? तू पहचाने नहि छह तू केकर बेटा छै? हमर खेत छियै नी। लड़की से तू छेड़खानी करै छी? लड़की ने हमर तऽ खेत बर्बाद कए देलकै सबटा। रुक, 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 हाँ? और मारू, और मारते। कान पकड़, कान पकड़, कान पकड़। गलती है, काम नहीं करियो। छेड़खानी करे लियो। अब नहीं करबो, नहीं करबो, नहीं करबो, नहीं करबो। सुधार गेलै, छोड़ लगा। ये आप देख रहे थे पवन सनैया के न्यू कॉमेडी। प्यारे दोस्तों, पवन सनैया म्यूजिक चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा, लाइक भी कीजिएगा, बेल घंटी को दबाना मत भूलिएगा, शेयर भी कीजिएगा। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।